सप्ता माइ कथा हमरा सबके परम्परासँ चलि रहल अइ। मृत भुवनमे सनातन भऽ रहलैए, आब होइ या नहि होइ, परम्परासँ ईसब भऽ गेलैए तऽ हमसब ठीक केलिए। आब आबक धियापुता नहि करतै, आबक धियापुता देश परदेशमे रहै छै, नहि करतै। लेकिन हम परम्परासँ कऽ एलहुँ हँ। मृत भुवनमे ई खिस्सा मानल गेल छै। फगुआ पूर्णिमा होलीके जे होइ छै तहियासँ सप्ता माइक तकरा प्लाट भेने पड़ी पड़ै छै, तहन सप्ता माइक कथा शुरू होइ छै। आ बैसाखमे रवि सौंपल जाइ छै, ओहि रवि दिन सौंपल जाइ छै। जय सप्ता माइ। सुनै जाइ जाउ, सप्ता कथा कहै छियै, सुनै जाइ जाउ, दाइ माइ बैसै जाइ जाउ। सभ मिलि कऽ कथा शुरू केलक। शुरू केलक तऽ आब सलखी गेलै पानि लए। कहलकै, दाइ यै, कथी लए ईसभ करै छी अहाँसभ? आ तऽ सप्ता माइ कथा कहै छी, बाल बच्चा शेर सम्पति लए सप्ता माइ कथा कहै छी। आ तऽ हमहूँ, हमरो कहू, हमहूँ सुनब। आ तऽ बैस तू, ऐँठ खाइ छह, झूठ बजै छह, तोरा ओते पार नहि लगतौ। अहाँसभ जहिना कहब तहिना करब। तऽ बैसा लेलखिन, शुरू भेलै। तहन सप्ता माइ कथा कहलकै। ओ सलखीके नवेद देलखिन, लाल ताग केओ पियर ताग देलखिन। ओ बान्हि लेलक, बान्हि कऽ अङ्गना आयल। अङ्गना आयल तऽ ओ माइके रानी जे रहथिन, नल राजाके स्त्री जे रहथिन, से कहलखिन, गै गै, ई क्या के देलकौ गै? आ तऽ हमरा के देत? हम रोहिदासके दोसरासँ माँगि कऽ अनलहुँ हेँ। आ तऽ ला, हम अपने बान्हब। तोरा बुते नहि, ऐँठ खाइ छौ, झूठ बजै छौ, नहि पार लगतौ, हम अपने बान्हब। ओ से ओकरा बाँहिसँ उतारि कऽ अपना बाँहिमे धऽ लेलनि। भानस भात कऽ कऽ राजाके खाए देलखिन आ बाँहि झाँपि लेलनि। राजा कहलखिन, बाँहि किया झाँपि लेलहुँ? आ तऽ ई राजा, ई हठ नहि करू। आ तऽ नहि, हमरा देखऽ दिअ। ओ देखऽ देलखिन। कहलखिन, ई सोन चानी पहिरऽके जगहे ने छनि, लाल ताग पियर ताग पहिर लेलनि हँ। ओ जे उठल, खा कऽ उठला, हुनका बाँहिसँ तोड़ि ताड़ि कऽ फेक देलखिन आ चलि गेला। फेर रानी उठली, ओकरा जोड़ि तङ्गड़ि कऽ पहिर लेलनि। प्रातो भेने भानस भात कयलनि, ओहिना खाए देलखिन। ओ झाँपि लेलनि। कहलखिन जे फेर झाँपि लेलहुँ, आ तऽ ई हठ नहि करू राजा। आ तऽ ओकरा फेर खा कऽ उठला आ तोड़ि, बाँहिसँ तोड़ि कऽ आ दीपक टेमपर कऽ डाहि देलखिन। सप्ता माइके अष्टो अङ्ग फोका भेलनि। कहलखिन, गे बहिन सप्ता की बहिन बिपता, तऽ देखिए एकर अहङ्ग केहन, एकर अहङ्ग भेलैए, अष्टो अङ्ग हमरा फोका भऽ गेलै, एकर कोनो व्यवधान एकरा कर। आ तऽ ठीक छै। रातिमे दुनू व्यक्ति सुतला तऽ गेलखिन सप्ता माइ। कहलखिन, गै रानी, नवारी दुख लेबै कि बुढ़ारी? आ तऽ नवारी दुख तऽ कटलो हैत, बुढ़ारी नहि काटल हैत। चलि अयला ओतऽसँ। उठला भोरे, कतहु किछु नहि, सभटा गेला, बिला गेलनि, किछु नहि रहनि। रोहिदास बेटा दुनू व्यक्ति रहला। ओ रोहिदास भूखे कानऽ लगलखिन। कहलखिन, जा गे सखी, देखी तऽ भरारमे किछु छै, हिनका दहुन गऽ। भरारमे ताकऽ गेलै तऽ किछु कतहु नहि, एते धान रहै कतहु। कहलकै, दहुन गऽ। ओ धान लऽ कऽ गेल अनका आङ्गन कूटऽ लए। लऽ गेल, जाय धानके कुटलक, फटकलक कि रोहिदास दूटा चाउर उठा कऽ मुँहमे धऽ लेलखिन। अङ्गनावाली कहलखिन, जा अपन चाटि कऽ हमर चाटल है, हमरा अङ्गनासँ जा। ओ जे से चलि एलखिन। एलखिन, कहलखिन, हे मलिकाइन, एना एना गप कहलकैए। आ तऽ चलू। राजाके कहलखिन, राजा चलू आब। जाहि नगर सुख करी ताहि नगर दुःख नहि करी, आ जाहि नगर दुःख करी ताहि नगर सुख नहि करू। चलू लाउ एहिठामसँ। राजा विदा भेला। दुआरिमे लिख देलखिन, घरसँ चलला नल राजा, पहिलुक चीर अपार, संग देबावत देवंती रानी, आओर दोसर नहि आन। विदा भेला। अर्थ पेटार, झाँझी, कुकुर, लखना बहिया, हंसराज घोड़ा से हुनका संग लागि गेलनि। विदा भेला। अबैत अबैत एकटा सड़क पकड़लनि। ओहि सड़क पर विदा भेला दुनू व्यक्ति आ रोहिदास बेटा रहथिन। एकटा राजाके बेटा बियाह करऽ जाइत रहै। कहलकै, आहा, केहन सुन्दर राजा बेटा जाइ छै, हमरा सन जे घोड़ा रहितै। हंसराज घोड़ा रहनि। कहलखिन, जा तहूँ चलि जा। ओ चलि गेल। तऽ आगू गेला तऽ एकटा कनिआँ महफापर जाइ तऽ बिना चेरियनके जाइत रहै तारे लोक एकटा सङ्गमे चेरिया कनिआँ ओ चेरी जाइत रहै। ओ जे से अथी कहलखिन कि हमरा चेरिया रहितै। आ तऽ जा आ तहूँ सङ्ग लागि जा। ओ जे से ओहो चलि गेल ओकरा सङ्गे। आब दुनू व्यक्ति आ रोहिदास बेटा रहलखिन। अयला तऽ एकटा बड्ड भारी धार पड़लनि। कहलखिन धार कोना पार हैत? आ तऽ ओकर कुश कटलनि, बेर बनौलनि। ओ बेर पर कऽ बीचमे रोहिदासके धऽ लेलखिन आ दुनू कात दुनू व्यक्ति बैसला। जाइत जाइत रहए दुनू व्यक्ति रहबे कर, कोनो हँसी मजाक गप भेलै, हँसी लागि गेलै। कहलखिन गे बहिन सत्ता की बहिन बीता, आ देखी झिलहरि खेलाइत हँसी मजाक करैत जाइए कोनो व्यवधान कर। ओ कहलखिन ठीक छै। ओ जाइत जाइत बीच धारमे गेला कि नहि, एकरा मुँह अथी मूसक रूप धऽ कऽ उपडुब उपडुब करऽ लगलखिन। अथी राजा रानी कहलखिन कि राजा जीव मरैए आ तऽ मरऽ दियौ, कोनो आफदे हैत। तैयो रानी से छानि कऽ ओहि मूसके बेर पर कऽ धऽ देलखिन। ओ बेरी मूस तोरे तोरे बेर काटि देलकनि। रोहिदास धऽ धऽ डूबि गेलखिन ओहि धारमे। अपने दुनू व्यक्ति हेल डूबि कऽ ऊपर भेला। ऊपर जे अयला तऽ रोहिदास डूबि गेलखिन, हुनका रहुआ बुआर गिर लेलकनि। ओ ओहिमे रहै। अयला ऊपर अयला तऽ ऊपर अयला तऽ एकटा गुल्लरिके गाछ रहै, ओहिमे बड्ड गुल्लरि रहै। कहलखिन राजा तोड़ू गुल्लरि आ खायब। ओ गुल्लरिके सुवर्णक सोटा जे हाथमे रहनि राजाके जे रहै छै, ओ फेकलखिन। ओ सोटो लटकि गेलनि आ आकाश लागि गेलनि। कहलखिन बा दुनू व्यक्ति फेर ओहिठामसँ विदा भेला। अबैत अबैत अयला तऽ एकटा बेलक गाछ पड़लनि। कहलखिन बेल तोड़ू राजा खायब। बेल तोड़लनि, दुनू व्यक्ति खेलनि, खा कऽ पानि पीलनि, ओहिठामसँ विदा भेला। ओहिठामसँ अबैत अबैत अयला एकटा अथी लग, एकटा धार लगेला। धार लगेलाके नहि तऽ ओ जे से बैसला ओहिठाम। ककरोसँ हेतै केओ माछ मारने जाइत रहै, छोटकी माछ माँगि लेलनि आ ककरो ओनासँ तऽ आटा माँगि लेलनि मड़ुआके। ओ कहलखिन, राजा कहलखिन रानी अहाँ बनाउ, हम अबै छी स्नान केने। ओ ओहि धारमे ओहि पार गेला स्नान करऽ। एहि पार जे से ओ बोनगैठा बिछलनि, ओ जोड़लनि, ओहिपरका माछ पकौलनि, लिट्टी लगौलनि। माछो झरकल आ लिट्टियो झरकल। ओ निहारि निहारि ताकैत कहथिन जाहि मुँहे खायल राजा चीर कर्पूर, ताहिमे मुँहे ई सुखायल माछ झरकायल लिट्टी कोना खेता? जाइ छियै ओहि सरोवरमे धोअ लेल। गेला ओहि सरोवरमे धोअ लए, तरल माछके जी भऽ गेलै, ओ पानिमे चलि गेलै आ ओ जे से लिट्टी हाथसँ उड़ि गेलै। कहलखिन सत्य गे बहिन सत्ता की बहिन बीता, आ तऽ देखी एकरा अनकर अंगराज नहि करऽ दे, एकर धर्म बचबी। भऽ गेलै। ओहिठामसँ विदा भेला। ओहिठामसँ गेला बड़ी बिसाँढ़ लग। पोखरिमे जल रहै, ओहिमे बड़ी बिसाँढ़ होइ छै पुरैनी पातमे, कमलक फूलमे। ओ बड़ी पिसर कोरि कऽ तोड़ि कऽ दुनू व्यक्ति खेलनि, पानि पीलनि, मोन ठण्डा भेलनि। अबैत अबैत तऽ कहलखिन कि जे राजा केओ अहाँके अपन नहि अइ आ तऽ बहिन बहिन नहि छथि, यार यारनी छथि, आ तऽ जैतहुँ तऽ 5 दिन रहितहुँ। चलू बहिन ओहिठाम गेला। बहिन ओहिठाम गेला तऽ बेटाके चूड़ाकरण, बेटीके बियाह, सभटा भोज भात नाच तमाशा सभटा होइत रहनि। गेला दुनू व्यक्ति, कहलखिन सलखीके की जाउ कहबनि मलकानिके की जे भाय भाउज अयला। ओ कहऽ गेलनि ये भाय भाउज अयला तऽ कत दलकत चल, आ तऽ नहि एकेटा मनसा मौगी अइ आ धौर ओ हमर भाय भाउज ओहन रहत? ओहन नहि छी केओ हेतै, जो दही गऽ बैसऽ। काज उद्यममे भुसकारा घरमे बैसऽ देलकनि, सोन ढेरुआ बाँटऽ देलकनि। दुनू व्यक्ति सोन ढेरुआ भरि दिन बँटलनि। भोज भेलनि, भात भेलनि, नाच तमाशा भेलनि, खेलनि पीलनि, सभटा बीत गेलनि। सलखी गेलनि जोतै लए। जोतै लए कहलखिन कह तऽ गे, एते जे केलहुँ हँ से नओ दस भेला कि नहि? आ तऽ भोज केलहुँ, भात केलहुँ तऽ नओ दस तऽ भेबे केला। मुदा भाय भाउजके धीर धरा कऽ एकटा आ दुनू व्यक्तिसँ आयल तकरा किछु नहि देलियै आ किछु नहि देलियै। आ तऽ नहि तखी कऽ भरार भरारमे किछु नहि झोली ओरियाल रहनि। तामा भरि सप, डबा भरि घोर, खोखरन भात, मसरन दालि रहनि। कहलखिन हैया ई छै तऽ दही गइयो दऽ कऽ गेलखिन दै लए। ओ कहलखिन कि जे इहो जो बहिन अपना हाथे दितै तऽ ग्राजो करितक, हम नहि खायब। हे पृथ्वी फाटू। तर जायब। पृथ्वी फाटलनि, दू खण्ड भऽ गेलनि, ओहिमे सौंपि देलखिन। कहलखिन जहिया माँगब तहिया हमरा देब। ओहिठामसँ विदा भेल। ओहिठामसँ अबैत अबैत एला तऽ यार यारनी लग। यार यारनी बड्ड छै आदर सत्कार जे छै से केलखिन, लऽ गेलखिन अङ्गा, छप्पन प्रकार भानस केलनि। दुनू व्यक्ति खाय बैसली। कहलखिन कि जे बा अथी यार, भानसक समाखना कहू। आ तऽ की कहू, जे दोना हाथ दी तै दोना सागे। आँय, एना किया? आ तऽ अपन थारी हुनका देलखिन आ हुनकर थारी अपने लेलनि। कहलखिन यार, आब कहू। आ तऽ आबो सएह कर जे उठौने रहथि ओ घरबैआ अपने, से कर हुनका हाथके देलखिन आ हुनकर कर अपना हाथके लेलनि। कहलखिन आब कहू यार। आ आबो सएह जे भेलनि, साग पात एक रत्ती खेलनि। ओहिठामसँ उठि कऽ विदा भेला। विदा भेला, आदर केलखिन, रहू। कहलखिन नहि रहब, तहन जाइ छी, जाइ छी। ओहिठाम विदा भेला। एहि खिस्साके अगिला भाग काल्हि कहब।